ने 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 ने। की भौजी? की बौआ? और सब बढ़िया? हाँ, बहुत बढ़िया। कहलहुँ एक कप चाय बनाओ हमरो लए। अच्छा, ठीक छै। बना। बनाबै छी। भौजी। हाँ। अहाँके हम एगो बात कहै लए चाहै छी। की? बाजू ना। कहि दी? हाँ, कहू। किया तऽ बड़ी दिन से हमरा मन छल ई बात हम कहि दिए भौजी के, आइ कहिए काल्हि कहिए, लेकिन कहि नहि पाबै छलहुँ। आइ तऽ विचारि के आयल छी, ई बात हम कहिए दी पूरा। अच्छा, ठीक है, कोन बात है, कहू ना। बड़ा दिन से देखै छी अहाँके कनिया, दिए पसी कऽ के खोलने छी चाय के दोकनिया। हाँ, मजाक उड़ा दिया हमर। बड़ा दिन से देखै छी अहाँके कनिया, दिए पसी कऽ के खोलने छी चाय के दोकनिया। करब तऽ करू नौकरी ए सरकारी, करब तऽ करू नौकरी सरकारी, नहीं तो बेचुए, नहीं तो बेचुए पेठिया पे जा तरकारी, नहीं तो बेचुए पेठिया पे जा तरकारी। बुझलियै? हमर कहै के मतलब इएह है कन कि अहाँ बी ए पास कऽ के आ ई चाय के जे दोकान खोलने छी, ओ नहि छजै है अहाँ पर। आइयो बौआ, आइ काल्हि केकरा सरकारी नौकरी भेटै छै? देखै छी केहन केहन बी ए पास तऽ जाकऽ बकरी चरबै है, और अहाँ कहै छी नौकरी। आँय, ओ तऽ अहाँके भैया है जे जाकऽ हमरा चायके दोकान खोलि देलकै, आ देखै छी हम बेच रहल छियै। और आइ काल्हि इहोमे कंपटीशन भऽ गेल है, से बुझै छियै? कोनो बिजनेस बिजनेस नहि रहि गेलै। ओतऽ हमर चायके दोकान छिते छलै, आ बगलेमे जाकऽ हमर दियाद खोलि लेलकै। हम बेचै छलियै 6 रुपैआ, और 5 रुपैआ दै लगलै। सब ग्राहक ओकरा लऽ जाइ है आब, आ हमर देखै छियै भरि दिनमे एकोटा ग्राहक नहि अबै है, ओहने रहै छियै। की करू? ओह भौजी, हमर उ सब छोड़ू खाइ, हमर कहलाम है कन जे अहाँ पढ़ल लिखल छी आ ई चाय बेच लोक रहल चाय पियो। छियै, से नहि नीक बात है यै, नहि नीक बात है कन। लोको बुझत तऽ की कहत? से बी ए पास है कन आ तब चाय के दोकान पर बैसल रहै कन चौबीसों घंटा। आँय, ई सब बात कोनो नीक भेलै? तऽ करू कथी? घर में बैठल रहू तऽ तऽ नीक है ना? आइ आँय। देखियौ, हमरे भौजी के देखियौ, ओ पढ़ल लिखल छलखिन आ ओ देखियौ कनके मेहनत केलकै कनके, आ फटाक से ओकरा नौकरी भऽ गेलै सरकारी। आँय, ओतबे नहि भौजी, अहाँके पता है? की? गाँव घर में कते गोरा के तऽ नौकरियो दिया देलकै हमर भौजी। आँय? हाँ, हमरा भौजी से किया नहि मिलै छी अहाँ आ बात किया नहि करै छी? अहूँके कतौ ने कतौ जोगाड़ लगा देत। आँय। अरे बौआ। किया कि हमरा भौजी के बहुते टेबुल कुर्सी से जान पहचान है कऽ। सही में? हाँ। ये। बड़ा बड़ा पदाधिकारी न बैठे है कौन, उठे है कौन, ओतऽ सबसे जान पहचान है। एक बेर बात करियो, हमरो भौजी से बात करियो, कोन के भऽ जायत अहूँके सरकारी नौकरी तऽ और बढ़िया बात न ये। हाँ, हमहूँ तऽ चाहै छी नौकरी करै ला, लेकिन ओहोमे तऽ पैसा कौड़ी लगतै ने। ये पैसो कौड़ी जे लगत तऽ एके बेर नहि लगत ये। आँय, एके बेर नहि लगत, ओ तऽ जिंदगी भरिके छुटकारा तऽ पाबि जे छुटि जायत अहाँके ई चायके दोकान। आँय, आ पैसा खूब कमायब, पैसा खूब कमायब, सरकारी नौकरीमे बड़ पैसा है, बुझलियै? हम अहाँके भैया से एक बेर बात कऽ के देखै छी। हँ हँ, बात कऽ सकै छी, एक बेर बात करियौ आ बात केलाके बाद हमरा बतायब अहाँ। हाँ। बुझलियै? हमहूँ भौजीके अपना कहबै। ठीक छै, हम कहब अहाँके। हम अहाँके भैया से बात कर लै छियै, तब हम अहाँके कहब, तऽ अहाँ भौजी से मिला देब हमरा किया। हँ। दिनो दिनो जे है दूध के रेट जे आकाशे छूने जाइ है। आय, पहिले 30 रुपये छलै, तकर बाद 40 रुपये भेलै, तकर बाद 45 रुपये भेलै, आब 50 रुपये 60 रुपये दै है। आय, केना कऽ ई चायके दोकान हमर चलत से नहि जाय। आय, धीरे धीरे सब किछु महंगा भेल जाइ। ई तऽ घरेमे ताय गुड़िया कऽ रहलै हन। आइये दोकान नहि गेलियै अहाँ जे घरमे ताय गुड़िया कऽ रहलियै हन? गेल छलियै दोकान। लेकिन ओकरा ग्राहक नहि तऽ बैठ कऽ हम कथी करियै? से तऽ तू सहिए कहै छह। आय, कंपटीशन में दोकान जे खोलि लेलकै हन, जे 5 रुपए चाय बेच बेच के सेल कऽ रहलै हन, जहिया सब से गाहक तऽ ओकरा में चलि जाइ है। सही कहै छै। जहिया से धोछा दोकान खोललकै बगल में, तहिया से इएह हाल है अपन दोकान के। एकोटा ग्राहक घुर के नहीं अबै। अपना सब बेचै छलियै 6 रुपैआ, आ बेचऽ लगलै 5 रुपैआ, तऽ जेतै कि नहि जेतै? एकटा दूध के भाव बढ़ि गेलै एते जे खरीदे खरीदे तंग तबाह भेल छी। आय, आ दोकानो नीक जकाँ नहि चलै है। अब करू तऽ की करू से नहि जानि। भोर से समझ लऽ में कऽ नहि दुपहर आबै। तक बैठली तऽ तीन गो चाय पीलकै यऽ। ओहिसँ कथी होतै? एगो चुन्नलाल बुआ आयल छलै, एगो जरलाही काकी, एगो खोखाई काका आयल छलै। तऽ उधारी आ ओ सामान जे सब आने जरलाही नहि काकी देलही? जरलाही काकी उधारिये बीड़ी लऽ गेली। बुझियौ, एक तऽ दोकान नहि चलै है तू उधारियो लगा दै छी आँय? कथी करू ओ सामान के राखि के सराउ बताइ भऽ गेलै हन दोकान उधारी लगावे ला कोन खोलि देलियौ तोरा ये कहले एगो बात कहू कोन बात हम्म कोन बात हाँ सुनल बुआ जाइ छलै अपना दोकान पर ने हाँ तो हमरा एगो बात कहै छलै ओकर जे भौजी है ने ओकर भौजी चुनल बुआ के हाँ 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 बाजना से सरकारी नौकरी करी है बुझियौ तऽ आइ तोरा पता हौ आइ 2 साल भऽ गेलै ओकरा नौकरी के तो अहाँ कहियो बजबै तब ने हम बुझबै हमरा ताइ पता चलल ग तऽ गाँव में बहुते आदमी के नौकरी है सब आदमी के जनगणना करा के तोरा पढ़ा दियौ ये आइ जब अते आदमी के नौकरी है गाँव में तो हमरा नहीं भऽ सके है आँय हमरा जे केकरो से बात करती से नहीं होइत गे तऽ नौकरी नौकरी जे कहै छी तऽ ओना नौकरी भऽ जाइ है नौकरी में रुपैआ दिए पड़े घूस में पहिले गलाही रुपैआ तकर बाद जे मिलतौ बाद में तो उ तो तऽ सबके रुपैआ है तो उ तऽ सबके लगैत होतै ने हाँ तो ई सब करे ही कि नहीं करे है तऽ जेकरा है तऽ रुपैआ दऽ के नौकरी हासिल कऽ लै है लेकिन हमरा तोरा नहि है तऽ कतऽ से नौकरी होतै देखियो अगर नौकरी में पैसा लगबो करे है तो एक बेर पैसा लगते हाँ, भेलै कि नहीं एक बेर लगते पैसा आ उ पैसा लगा के हम जिंदगी भर कमेबै तो लगबे में की जाय है एक बेर जे हमरा सरकारी नौकरी भऽ जाओ तो कहियो कोनो दिक्कत होते अपना सबके आँय तब जिंदगी भर आराम से रहबै कमेबै खैबै पीबै आँय सही बात कहै छा भैया सही बात कहै छा अरे शुरुए में नहीं दिक्कत है ता अरे भ अगर गेला सरकारी नौकरी तो बुझा जिंदगी भर तू खुश रहबा कनिया के कुछ दियो कुछ दियो कुछ दियो की चुना लाल हाँ की हाल इहे समाचार? हमर भौजी भेला बुझल हाँ ओ अब जे जेना बात करे के है कहन हम आनि देलिया भौजी के तोरा अंगना में अब तू बात कऽ ले हम तऽ ओते पढ़लो लिखलो नहि छी आ भौजी पढ़ल लिखल है मास्टराइन छथिन उ सबटा बात बता देता तोरा की केना लगते आ नहि लगते कते पढ़ल छथिन अहाँके से कनिया तऽ हमर कनिया कहलकै ई बात जे हिनके ई जे कहलखुन हन हाँ से सब बात तऽ कहलकै नहि हम लेकिन- हम पूछै छी कनिया कते पढ़ल छथिन हम हाँ अहाँ कते पढ़ल बाजियौ छी बाजियौ हाँ हाँ बतैयौ ग्रेजुएशन केने छियै अच्छा ग्रेजुएशन कंप्लीट केने हाँ। छियै ओ तऽ मतलब आगे कथी के तैयारी कऽ रहल छी दीदी हाँ आगे हम कथी के तैयारी करबै मतलब किछु के तैयारी कऽ रहल होबै ने एते हाँ, पढ़ल बताइयो, बताइयो। कंप्लीट यऽ तऽ आगे तऽ किछु के तैयारी केने सही बात की कहू दीदी ग्रेजुएशन तऽ केने छियै लेकिन हमर नैहरके स्थिति एते खराब छै कि हम आगे कुछ सोचि नहि सकलियै आओर सासुरमे एलियै हाँ तऽ हिनकरो स्थिति तेहने छलै ओहिके आगे हम कुछो कहिए नहि सकलियै देखियौ कनिया शुरूमे कोनो भी काम काजमे दिक्कत होबे करै छै बुझलियै लेकिन भऽ जायत अहाँके अगर नौकरी तऽ जिंदगी आगे अहाँ खुशी से बिता सकै छियै जानै सही छियै? बात कहै छै भौजी एकदम सही खुशी बात से कहै जिंदगी छै बिता सकै छियै हे भौजी हाँ कहू ना एहि बेचारी के धरा दियौ कतौ नौकरी कोनो जोगाड़ कऽ दियौ एकरो से हमरा बहुत आदमी हाँ। से जान पहचान छै हम हिनका नौकरी धरा देबै लेकिन कनिया कहलहुँ कि अहाँके जते डॉक्यूमेंट्स यऽ से है ना हाँ सबटा है सबटा है ना हाँ तऽ हमर देवर के दऽ देबै ई हमरा दऽ देथिन आ हम अहाँके आगे जते भी कागज यऽ अहाँ कनिया बढ़ा है देब। बहुत धन्यवाद अहाँके होत हमरा बहू के जे नौकरी लागि जेतै तऽ बड़ गुण गायब अहाँके सही बात लेकिन है ओहिमे भौजी धन्यवाद वाला बात नहि छै लेकिन एगो और बात हम अहाँ सबके कहै चाहै छी कि कोनो भी काज करबै तऽ बिना घूस के नहि होइ छै आइ काल्हि से मालूम यऽ अहाँके नहि बात ई बात तऽ था छलै हँ तऽ ताहि लऽ कऽ कहै छी जे किछु पैसा हाथमे राखि लेब बुझलियै आ पैसा बाकी- लगै छै हँ पैसा लागै छै आ बाकीके जे कागज पत्तर जते भी डॉक्यूमेंट्स छै हिनका दऽ देबै हमर देवरके हमरा दऽ देथिन आगे हम दऽ देबै पदाधिकारीके ओ बढ़ा देता अहाँके सारा काम कऽ देता ठीक छै दीदी कनि ध्यान दऽ के करबा हँ दियौ ठीक छै लेकिन पैसा पैसा कौड़ी ओरिया कऽ राखब ठीक छै चलू भौजी चलू छोड़ि दै छी ठीक है अहाँके बौआ चलू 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 आउ ओरिया के रखिया सबटा सामान अच्छा ठीक है चुना सब कागज हमे ओरिया के रखबो सुनू ना की कहै छी दीदी जे पैसा के लऽ कऽ कहलखिन हँ तऽ केना की करबै लेकिन एते रुपया जे मांग करते घूस में तो हम कतऽ से लेबै आय आब ओतऽ पर 5 लाख मांग करते कि 10 लाख मांग करते अब गरीब आदमी रुपया कतऽ से इंतजाम करते ई मामूली सा चाय वाला आदमी ई बात तऽ सही कहै छी कि अपना आरके पास एते रुपया नहीं है लेकिन कुछ ना कुछ तऽ करऽ पड़तै ने रे वएह बात तखनी से हमरा माथा में घुरिया रहल है जे केना होतै की करबै की नहि से नहि जाय कुछ नहि बात फुरा रहल हन दिमाग में कुछो तऽ होतै एहन। आँय, आओर आब बेसी करबै की, वएह जे जमीन होइ जाइ छै ओकरे बेच देबै, वएह से कुछ पैसा उपार्जन भऽ जेतै तऽ वएह पैसा घूसमे दऽ देबै आ नौकरी लऽ लेबै। कोई बात नहीं, अगर जमीने बेचऽ पड़तै तऽ बेच लो। फिर अगर एक बार नौकरी भऽ जेतै ने तऽ फेर सब कुछ सही भऽ जेतै ने। आँय, जमीनो फेर खरीदा जेतै, घर द्वार सब बनि जेतै। खाली एक बार बस नौकरी भऽ जाओ, कनिके दिन दिक्कत होतै कि ने। तऽ ठीक छै, हम जाइ छी गाँवमे, बुझलियै? हाँ। जे जमीनके खरीद बिक्री करै होके से बातचीत करै छी, जो जमीन कते पैसा देतै। ठीक है, नीक से बात करब लेकिन। ठीक ठीक, हम चलै छी। हे भगवान, केनाहितो कऽ हमर नौकरी भऽ जाए ताकि हमर दिन दुनिया बदले। हे भगवान। जो हंस हंस के सनम मुझसे बात करती है, तू जो हंस हंस के सनम मुझसे बात करती है, बस ये बात माने तो बुरी लगती है। बस भैया, भैया चाहो? हाँ चुनालाल। हो छा अंगना में? हाँ हाँ, अगले में छियै। वाह वाह भैया, एकदम आइ चाय ताय के दोकान बंद कऽ के घर में रहै छ, बड़ सुंदर आइ। अब चाय दोकान बन रहतै, चालुए रखबै आब आइ। अरे वाह भौजी, ये छेबे छी अंगना में? हाँ। की और सब बढ़िया छी? हाँ ठीक है, ठीक छियै। अये भौजी। की? अब तऽ अहाँके सरकारी नौकरियो लागि गेल, अहाँ कतेको तनखो उठा लेलू, आ एको रत्ती अहाँ मोरो मिठाई नहि खियेलू ये। दूर जाओ, अहाँ मिठाई के की बात करै छियै? आँय, अहाँके तऽ हम स्पेशल पार्टी देब, अहाँ चिंता नहि करू। हाँ। हाँ, स्पेशल ये पार्टी। ये बिसरि गेलू हमरा? केना? बिसरि गेलू ये? ये नौकरी हम ही दिएने छी। आँय, हम अपना भौजी के कते निहोरा केलू, तकर बाद अहाँके नौकरी लागल। हाँ, आ तकर बाद अहाँ बिसरि गेलू नहि ये? नहि। पार्टियो नहि एको गो तू तऽ देलू। ठीके कहै छी, तोरे कृपा से जे है हमरा कनिया के नौकरी भऽ गेल, लेकिन पार्टी में जे कहबी से भऽ जेतै रे, चिंता कोला करै? अच्छा, अहाँ कोई बात किया नहीं। कहै छियै? हम अपन देवर जी के तऽ स्पेशल पार्टी देबै, है कि नहि? कोई बात नहीं, कोई बात नहीं भौजी, नहीं दिलिए कोई बात नहीं। लेकिन भैया के देखे छी आब, बाप रे बाप, चाय के दुकान छोड़ के अहे में लागल रहे है, लेकिन भैया नहीं केना अहाँ नहीं तऽ लागबै? सिंगार पेटार में। इएह हमर दिन आ दुनिया है का। भऽ गेलै। भैया। हाँ हाँ। कहलिए आब घर सब कहिया बनेबा हो? आब तऽ धीरे धीरे जे है प्रोग्रेस करबै ना। अच्छा। अखनी तऽ कर्जा बियाम छलै, ओहिमे किछु किछु पैसा सब देलिए एलिए लेलिए हन। हाँ हाँ। आब चाहै छै कि दिन के बाद जे ईंटा खसा कऽ तुरते जे है पिलर जे है गड़बा देबै। हाँ हाँ, जल्दी बनवा ले। हे हे। एक बैग थोड़े हाँ। भऽ जेतै। धीरे धीरे सब भऽ जेतै। हाँ। भौजी, ये स्कूलो के अहाँके टाइम भऽ गेल, अहाँ भऽ गेलै, स्कूल नहि भऽ गेलियै गेलै, एखन तक निकलै पढ़बै छियै लए? आब। टाइम बस भऽ भऽ गेलै, गेलै। आब जाइए रहलै हन। बड मन लागैत हैत ने भौजी अहाँके स्कूल में? हाँ ये बड नीक वाह। लगैत रहे। ओ तऽ सताबै के मन नहि करैत रहे, बुझलियै? हाँ, हाँ। आबै के तऽ मन नहि करैत रहे हमरा ओतऽ से। मन नाश्ता करैत देलहुँ रहे, हन टिफिन वाला जे समय पर खा ले। हाँ हाँ, राखि लेने छी हम। अये भौजी, हाँ। अहाँ प्यारे जेबै स्कूल पढ़बै लए की? है प्यारे किया जेतै? तऽ? ये 10 रुपया भाड़ा लगे, टेम्पू पकड़तै हाँ। आ चढ़ दे स्कूल पर उतर जेतै। अच्छा, नहीं कोई बात। नहीं नहीं, तो? मैं टेम्पू से नहीं जाऊंगी। तब मैंने- कथी से जेबै? मैं अशोक बाबू को फोन कर दी हूँ, वो आते ही होंगे मुझे लेने। ओ हेड मास्टर छथिन से ये? हम्म। अच्छा हाँ, से तऽ सहिए बात कहै छै, गाड़ी ओकरा हाँ, है कऽ। उसी के गाड़ी से जाऊंगी, है कि चल। नहीं? आइए ना। मॉर्निंग। Good morning. तब चलिए, लेट हो रहा है। हाँ। प्रणाम सर। प्रणाम प्रणाम। क्या चुनालाल जी, क्या हाल है? एकदम ठीक है सर। हाँ, और सब चलिए बढ़िया? सर। चलिए ठीक है, हम निकलते हैं, लेट हो रहा है। अच्छा अच्छा सर, जाइए। चलिए, बहुत देर हो गया है। हाँ, लेट हो बाय। गया है। बाय। फिर मिलेंगे चुनालाल जी आपसे। भैया हो, किया तोरा मुंह लटक गेल? की भेल? हैं मुँह नहि लटकतै तऽ की करू हम आइ? किया, भौजी के नौकरी लगल तऽ से तू खुश नहीं छ? रे, नौकरी भेलै ओहि लए हमरा दिक्कत नहि है। हाँ। अखने तू देखलही ने सामने में कि पराया मर्द एलै आ झट ही ओकरा गला मिल लेलकै, गुड मॉर्निंग कहलकै। ई कोन तरीका भेलै रे? ओह। ई कोन तरीका भेलै ओ मर्दबा के सामने में? ओह, ई छोटा छोटा बात ला तू टेंशन लऽ लेबह, ई सब बहुत गलत बात भेल। एहे हे, हौ भौजी भेला आब मैडम आ जखन ते मैडम भेला ओ स्कूल जेतै ओ 10 गो सर के बीच में बैठतै नहीं हाँ हाँ ही करतै नहीं तब केना ओकर काम चलतै आ एतने नहि जखने गाड़ी पर बैठलै तऽ मर्दबा के डारो पकड़ि लेलकै बुझियौ तऽ यहाँ के सामने में घर वाला के सामने में ई सब बात होते तऽ नीक लगतै। देखा भौजी पर कथी ला शक करै छ आँय कथी ला शक करै छ सरकारी नौकरी ओकरा हुनका भेल है कन तऽ ओ तऽ ओनाहिते रहबे करतै सरजी आरके साथ तऽ जेबे करतै कोनो कोनो बड़का बड़का मीटिंग आरमे जेतै तऽ ओहि आर लए तू बात लए तू रोकबह आँय बक सब केने रहता जखन तखन। फोन के कर आबि गेलै ओ हमरे कनिया के फोन है। बात करब। हेलो। हाँ हेलो। मैं कह रही थी कि आज मैं पार्टी में जा रही हूँ तो मुझे आने में देर हो जाएगा, घर का सारा काम कर लेना, बर्तन उर्तन सब धो लेना, ठीक है? क्या बोली तुम? घर के सारा काम कर लेना। एक बार बोलो क्या बोली तुम? मैं बोली कि घर का सारा काम करके रखना। अरे घर का कार्य हम करेंगे? हाय ये तू क्या समझ लिया हमको तुम? अरे बोलो न। देखिए देखिए फोन काट दिया वो। की भेला की भेला भैया? अरे वो मास्टरिया मगले दादा का बात मगले रे आय। अरे हम ना कोई घर के काम काज कर लीजिएगा, हम आएंगे रात के बाद। आय ई कौन बात भेलै? भैया ओते तमसाबा नहीं, ओते तमसाबा नहीं, ठंडा दिमाग से काम करा, ठंडा दिमाग से। अरे तो घर के भनसा भात आ चूल्हा चौका हम करबै आय, हम करबै, ओकर घर वाला छियै हम। अरे भैया भौजी भेला मैडम आ जखन ते मैडम भेला सरकारी नौकरी वाला भेला तऽ बुझै छहक सरकारी नौकरी में कते रुपया मिले हन आ जब ओ 50,000 रुपया तनख्वाह उठाबिते हकन आ तू घर के काम काज कइए लेबहक तऽ कोन बड़का बात भऽ गेलै हो, कोन बड़का बात भऽ गेलै? नहीं नहीं एना नहीं चले वाला काज है। भैया ओते तमसाबा नहीं, तमसाबा नहीं, अरे ठंडा दिमाग से कोनो काम करा, ठंडा दिमाग से। आई हो जब भौजी सरकारी नौकरी करे हकन 50,000 रुपया सैलरी दैते छ उठा के आय आ तू घर के कामे काज कर लेबहक तऽ कोन बड़का बात भऽ गेलै? चाय के दुकान तऽ खोलने छलहक की 50,000 रुपया कमा लै छलहक चाय दुकान से? कमा लै छलहक हो? से तऽ नहि कमाइ छलियै। धुर जा, घरो के काम काज नहि सम्हारि सकै छ, जा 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 जा। ठीक है चुना कोई बात नहीं। तू कहै छै तऽ की करबै, आब घरे के काम काज करबै। हाँ हाँ कहला हे उ बेचारी थाकल मारल रहे, कनी स्कूल में जाए है पढ़बै लिखबै ला, जा ठीक है काम कर कर ले, जा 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 जा, जा। तू काम काज में जो। हाँ हाँ जाइ छिया। बुझहक आँय उ बेचारी नौकरिया है कन ओकरा अपने छुट्टी नहीं मिले है कन, एकरा कहलकै काम काज कर ले ला तै ला तमसा गेलै, ई सब होय के चाही। जने तौ जे एहन बहु पर माजा पारत बरतन आ पोखरी से खोद के लाबा पारत खुरचन, तामस जइएतै त सिमरिया चलि जेबै, तामस जइएतै त सिमरिया चलि जेबै, एहन बहु के नहि हम घर में रह देबै, एहन बहु के नहि घर में रह देबै। धोतिया जहिया से नौकरी केलक हन तहिया से हमरा दाय मजदूरनी के समझने है, कहे घर के काम कर लेना, बर्तन माज लेना, खाना बना लेना आय आ सब कुछ कर लेना, आ अपने अबै है जाय है, जाय है अबै है। ले देखियो जगह ना ले से आते ले। सुनो मैं कह रही थी कि रात को मुझे पार्टी में जाना है और मैं अपना नेकलेस घर पे ही भूल गई थी, कहाँ है देख रहे हो तुम? हम की जाने गेलिए आय? अरे अहाँ के नेकलेस आ फेकलेस। घर में रहते तो इतना भी पता नहीं क्या काम करते हो घर का, हाँ ऐसे ही काम करते हो? देख नहीं रहा छे, ई मर्दावा के काम है आय? जब ये नहीं करोगे तो क्या करोगे, इतना भी ध्यान क्या नहीं है। करोगे ई सब बात पहले छोड़ू। कथी की कर रहल छियै यहाँ मर्दाबा संगे मोटरसाइकिल पर जे रनिंग फनिंग जे कर रहलियै हन? अच्छा। फिर सरे गेलियै जे एखन एलियै हन आ फेर कहै छै रात में पार्टी है आय? हाँ रात को तो पार्टी है इन्हीं सर के घर पे, मुझे वहीं रहना है रात को, इसलिए तो अपना मैं नेकलेस लेने आई हूँ। की करे के है यहाँ के आय? क्या करना है? ए मर्दबा के संगे अप डाउन अप डाउन करबै आ जेबै आ एबै। तो क्या हुआ इनके साथ आती जाती हूँ तो? हाँ? रे हमरा दुख होय है, मन में तकलीफ होय है। क्यों? जा छै तो घर वाला सामने में आ दोसरा मर्दबा के डार जे पकड़ के जाय छियै अबै छियै त हमरा शर्म नहीं होय है? शर्म आ रही है? लाज नहीं होय है हमरा? अगर ऐसे शर्म आ रही है मैं किसी के साथ जाऊंगी नहीं तो नौकरी कैसे करूंगी? हाँ वहाँ जाती हूँ, 10 लोगों के साथ बैठती हूँ, उठती हूँ, मीटिंग होता है, पार्टी होता है, ये सब होता है, तो फिर ए हमरा कहे के मतलब है कि मर्दावा से हट कर रहू। भाड़ा कटा किया ने स्कूल जाइ छी पढ़ाबे ला बच्चा सबके। आपको एक बात समझ में क्यों नहीं आती है? हाँ, समझ में क्यों नहीं आती है? की समझ में एतै? अगर इनके साथ रहूंगी ना, हाँ। इनके साथ में रहूंगी ऐसे ही मिलजुल के, तो मैं बहुत आगे तक जाऊंगी। हेड मास्टर है, हेड मास्टर ये समझ में आया? तऽ रहू ने ओकरे संगे रे। यहाँ के मन है कि स्कूटी वाला मर्दबा के संगे रही तऽ लेट हो रहू। रहा है, चलिए, लेट हो रहा है। आप एक मिनट रुकिए। हाँ। फिर आपका मतलब क्या है? आपके कहने का मतलब क्या है? अहाँके की विचार है? मेरा क्या विचार है? की विचार है? मर्दबा नहीं रहे यहाँ के? तुम्हें मना कहाँ कर रही हूँ? रहो ना घर में, घर तऽ में जे रहो। कहबै से ई बर्तन मरते मर्दबा। हाँ, जब घर में रहोगे तो घर का काम तो करना पड़ेगा कि ऐसे बिना काम किए हुए ई कैसे सब रहोगे? नहीं चलतै। जे जे यहाँ कहबै तऽ से से हम करबै। आय अहाँ जे है दोसरा मर्द से घूमियो, हम घर के बर्तन मजियै बर्तन। तो क्या चाहते हो, जॉब छोड़ के मैं घर का बर्तन माजू? हाँ? हाँ हाँ, दोसरा आदमी नहीं नौकरी करे है, जॉब करे है, सब काम घर के कऽ के तब जाके नौकरी पर निकले है उ। मुझे इतना परेशान मत करो। अगर हो सके तो मेरा पीछा छोड़ दो ना। क्यों मेरे पीछे पड़े हुए हो? की कहली छोड़ तू? दो मुझे। तोरा हम पीछा छोड़ दियौ? हाँ। पीछा छोड़ दियौ? हाँ, छोड़ दो। ये तोरा खातिर जे हम अपन घर घरारी बेच देलियै आ तब जाके तोरा नौकरी दिएलियौ। आइ तू 50,000 रुपया तू तनख्वाह उठावे लगला तो तू मर्दवा के बिसर गेलही जे हमको पीछा छोड़ दीजिए। हाँ, छोड़ दो मेरा पीछा। मैं परेशान हो गई हूँ तुमसे। एन्ना नहीं हुए वाला हौ, बुझली कि नहीं बुझली? तो क्या होगा? हम्म? क्या होगा? बजबै छौ बपहिया के। तो क्या कर बपहिया लेंगे? के बजबै सब बात देखे ला दै छियै हम। क्या देख? तकर बाद कोनो बात होतो। क्या बोलोगे क्या पापा से? रुपया खर्चा हम केली, जे पाइ पर छहर मार कर रहल है अच्छा समय आ मर्दवा संग घूमै छै, तकर तू धुरकार मार छी गे? मर्दवा मैं घर अपना काम करतौ। नॉलेज से, अपनी पढ़ाई से, समझे? चुप रह, एना नहीं होय वाला हौ। बजबै छौ बपहिया के। हाँ, बुलाओ ना। हेलो। हेलो। आ बाबूजी, गोर लगै छी। हाँ, खुश रहू नेमान। की हाल चाल? हम कहलहुँ कि अखन के अखन हमरा दूरा पर आबू अहाँ। की भेल? नहीं नहीं, अहाँके उपराग दियल हम एकटा छी। उपराग दिए भेल की? सबटा बात अहाँके घरे पर कहब, जल्दी आबू। अच्छा, ठीक है, राखू फोन, आबै छी। ठीक है, राखू। एक काम करो। आ रहल मुझे हूँ। तुम्हारी बातों से कोई मतलब नहीं। मैं जा रही हूँ अभी क्या अभी, ठीक है? फोफी, तुम मेरे कारण अपने पति से झगड़ा कर रही हो। तुमको नहीं जाना है पार्टी में, छोड़ दो, मैं जा रहा हूँ। नहीं सर, नहीं सर, अब गुस्सा हो गया क्या? इनकी तरफ से मैं सॉरी कहती हूँ। मुझे मतलब अब तो जानती है, दो करी का इंसान है ये, अनपढ़ गवार है, चाय बेचने वाला, क्या जानेगा ये? मेरा तो नसीब ही फूटा था जो इससे शादी हो गई। ए! बता रही हूँ। केकरा कहली तू अनपढ़ गवार गे? तुमको केकरा बोली हूँ। कहली? तुमको बोली हूँ। यह अनपढ़ गवार आदमी जे है चाय के दुकान पर चाय बेच बेच का 15 साल तो खुएलको पियलको और गुजर बरस केलको। आय आय तू कहली अनपढ़ गवार? हो तो क्या कहूँ, क्या कहूँ? हाँ? गे गे, अपन बाप दादा के अर्जल जमीन हम बेच दे तोरा खातिर, तब हम मास्टरान के रुपया देलियै आ तब नौकरी तोरा धरलको आ तै नौकरी पर तू छहर महर कर रहले हन आ मर्दबा के गुजर में नहीं कहै छी तू, गुजर में नहीं कहै छी। एक चाय बेचने वाला को क्या गुदानू? हाँ, मुझे तो अपने पति कहने में भी शर्म आती है, समझे कि नहीं? हाँ हाँ, हम चाय वाला भ गेलियै। और नहीं तो क्या? हाँ? गे अब के मुझे कहलो तू देखते हो? मास्टर नहीं कह कहला कहला रहले हन मास्टराइन। तुम पे। हाँ। फोफी, ये बेटी फोफी। हम मर्दावा तो हम बाजू नहीं हैं? तू ठाई ठाई बाज। नेमान जी। नहीं बोलू। यो नेमान जी। चुप रह। गोर लगै छी बाबूजी। हाँ, खुश रहो, खुश रहो। की भेल? कथी लए हमरा बजेलू अहाँ सब? अरे, कथी ला बजेबै अहाँके आय? से किया? जैसा एहिमे शादी विवाह जे हमरा केने रहियै अहाँ अपना बेटी के, हाँ हाँ वैसा हमर केहन स्थिति रहे? गरीबे रहियै ने यो। हाँ हाँ, गरीबो छलियै अहाँ, हमहूँ गरीब छी। लेकिन वएह गरीब आदमी अहाँके बेटी के 15 बरस गुजाराम करबेलियै। आय आय आइ 2-4 महीना जे नौकरी के कीने भऽ गेलै तै समय गुजरबे नहि करै कि हमर घरवाला है। आय आ ताहि दुआरे हम कहै छी तऽ हमरा पर आँखि बगुल्ला भेल है। आय आ कहै कि जे हम हमको साथ छोड़ दीजिए, साथ छोड़ दीजिए हमको। बुझियौ, ई बात कहते अहाँके बचिया घरवाला के। फोफी, ई की बात कह रहल नेमान जी? ई ती की की कह रहली हन? पापा जी, आप तो बोलिए ही मत, ठीक है? क्योंकि आप ही है जो मेरी जिंदगी बर्बाद कर दिए हो। मैं पढ़ी लिखी थी, सुंदर थी दिखने में, मुझे तो कोई भी लड़का मिल सकता था, लेकिन ऐसे गवार आदमी से शादी करवा के मेरी तो आपने जिंदगी बर्बाद कर दी। आगे बेटी, तू केहन बात कर रहल है? सही तो हाँ? कह रही हूँ। आगे यही अनपढ़ गंवार आदमी 15 साल से तोरा रखलको, हाँ, आ जर जमीन बेच के तोरा नौकरी धरा देलको, आ एकरे पर तू डांटे छी, हाँ? जॉब मुझे अपनी काबिलियत पे हुई है, इनकी बदौलत नहीं है और मैं चाहती हूँ कि ये मेरा पीछा छोड़ दे। आहा, किया रे हमरा से तू पीछा छोड़ेबे? आय, हमर बाप दादा के अर्धल जमीन तू जाय बेचवा देला, सब पैसा टनवा लेला आ तब जाके नौकरी ले तू आ घर वाला के तू ठेले छी। आय, तू घर वाला के ठेल रहली हन? कह रही हूँ, मुझे नहीं रहना है आपके साथ, मुझे इन्हीं के साथ रहना है और इनके साथ मैं खुश रहूंगी, ठीक हाँ, है? तो जो ये बेटी, जो तू तोरा केहन मन हो तो बात जो। करे छी गे? मैं ठीक कह रही हूँ पापा, मैं इन्हीं के साथ रहूंगी, इनके साथ खुश रहूंगी, इनसे शादी कर लूंगी, एक फ्लाइट में रहूंगी आराम से, समझे कि नहीं? हाँ, दू जय। तल्ला वाला मकान में रही है जो ना, दू तल्ला एना वाला नहि मकान में रही है। कर, एना नहि कर जे, पति परमेश्वर होइ छै। आ जे जब एते दिन से तू पढ़ल लिखल छली तऽ कहाँ नौकरी मिल गेलौ, कहाँ कुछ मिललौ? बेचारा अपन जर जमीन बेच के आ पैसा इकट्ठा कऽ के देलकौ, तब जाके तोरा नौकरी मिललौ। मुझे आपकी पहिले कोई बात कहाँ नहीं मिलै छलौ नौकरी? मुझे आपकी कोई बात सुननी ही नहीं है। पहले भी एक बार मेरी जिंदगी बर्बाद बाबूजी, कर चुके हैं आप। गोर लगै अब छी। और नहीं है, मैं जा रही हूँ। चलिए आप। बैठो बैठो, बैठो। चलिए, इधर घुमाइए भाई, मुझे नहीं रहना इनके साथ। चलो, हम लोग शादी कर लेंगे। अपना जिंदगी जे बर्बाद मन है से करना। करे दियो। इतनी पढ़ी लिखी हुई इसीलिए कि अपना जिंदगी बर्बाद करके रहूँ। बैठो। एक है तऽ जो ना, सुनबै छी केकरा? चलिए, हम लोग चलते हैं। गे बेटी गे, हमरो बात तो सुनते जो, ये सुन ना, हे भगवान। बाबूजी, जे सब ना। मान मर्यादा इज्जत मिट्टी में मिला देलक ई छौड़ी। इएह दिन देखे ला हम एकरा पढ़ेलिए लिखेलिए, आँय? रे, गलती ओकर नहि छै, गलती हमर है, बुझलियै? जे आइ घर के इज्जत के हम बाहरा भेजलियै, रुपैआ पैसा जमीन बेच के देलियै आ कहलियै नौकरी करतै ताकि ओहिसँ हम उन्नति करब, लेकिन नौकरी होइते जे है अहाँके बेटी रुतबा देखाबे लगलै। घर के इज्जत के घरे में रहबाक चाही, जखने बाहरा निकलै छै तऽ एहन दिन देखे पड़ै। अब ओकरा दिमाग में की बसि गेलै, की नहि बसि गेलै, भगवान जाने। देखलियै दर्शक बंधु, केहन बड़का बात भऽ गेलै? सहीमे लोक सब कहलकै हन कि घरके इज्जतके घरेमे ढकि कऽ रखबै तभिए ठीक रहैत रहै छै आ जखने बाहरा भेजबै आ दे दुनियाके आँखि देखतै तऽ ओकर मन कखनो कुछो भऽ सकैए या कतहु बदलि सकैए। ताहि दुआरे दर्शक बंधु, अहाँ सबके कहै छी कि घरके इज्जतके घरेमे राखू आ यदि बाहरा भेजै छियै तऽ जहिना हमर हाल भेल हन तहिना अपनो सबके हाल है, तहिना अहूँ सबके हाल है।